ओ बड़का जीजा, बड़का जीजा, हो बड़का जीजा। हो बड़का जीजा, हो उठा ना, किंदा ना। पागल ने सुते जा ना। हमरा किंदा ना। हाँ, कदी तोरा किन दिया? खाए के मन कर, किंदा ना 10-20 रुपया के। सुते जा जा। हो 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 बड़का जीजा। बड़ी परेशान करी छे, जा ना तू। हो किंदा ना। कथी किन दिया तोरा? चाचा किंदा ना खावे। नहीं ढेवा अभी जा। चाव चाव भात खेबे कैला चाव चाव दे सुधा सुधा ना किनका बात बुझल। तो केन किंदा ना। तो सार किंदा किंदा करे छ, जा ना। नहीं जा तो अपना जीजा से ढेवा मांगे जा। ना जीजा से नहीं, तू हमर बड़का जीजा छ तो तू नहीं किन देबा। हो हमरा सुते जा ना, फिर न है ढेवा ढेवा हो तो किन देबा। किंदा ना हो। काहे ना आइन देने रही चाव चाव तू को तो कथी कहियो? हां तो काल काल के बात छोड़ा ना, किंदा ना। सार हे दिमाग खराब नहीं करा, सुते देबा कि ना सुते देबा तू हमरा? किंदा तब सुधरे किंदा। हो कैला तू ओते हमरा परेशान करी छ, जान दो अपना जीजा के कहियो हम भी हमरा लो न है खुदरा पैसा न है। हम कहै छ किंदा तो तू परेशान हो छ ना। हो परेशान के बात न है, 12 बजे रात में सुतलिए औघे लागल, लेकिन का सुते ना गर्मो लगैया। तोरा बेरिया में हम सुत के उठबो ना तो ल जबो चौक पर मुरही कचरी चाउमीन सब खिया देबो, सुते दा। सार तोरा हम सुते देबो, सार के बिछुए काट। सार सन का नहीं तो आ के सुखा देलकै तो गोल में के सुखा देलकै। भागला कि ना भागला ये से तू? कहीं जा किंदर आई तो ना। सार कनपट्टा के जड़ हम झाड़ देबे के झापर में। जा ना अपना दीदी के कहियो। दीदी के जा चाहे तो अपना जीजा के कहोगा हमरा लो ना हटेवा। सार कत से चल आए सार अपना वो भगबो न करिए। सार महीना में 3 बेरी 4 बेरी भागल भागल चल अभी। सार केहन बाप मतारी एकर जे पठा दे छी पढ़ी लिखी कि न करिए लिखिए समझे में न भी सार बहलोल बनते। सार बड़ी जोर से पिटुआ काट लेलक सार, देखो छिट पिटा देलक हमरा, नींद तोड़ के धऽ देलक। हाँ सार बड़ खच्चर है। सार के ढोरे के जा दीदी और नहीं नहीं जीजा है। ओ बाले सबके सब कत चल गेले। ओ बाले पैसा रखाय ले जाय छी चाउमीन मोमो खाय। कोइया चल गेले मर्दावा, एक भोरे निकलले अभी तक ले नहीं आले या, नहीं खाए पिए के नहीं कथू के ठिकाने नहीं रही। निकाल वाली कथी भेल बा? कनी 200 रुपया लाओ तो जाय छी बाजार। कथी करबै? तरकारी उरकारी लेके अभी लाओ ना कनी 200 रुपया। आइया अभी कौन बाजार लगी से अभी जबै यहाँ बाजार करे आइ? ए वही छोरा सब जाय ही ना, ओकरे सब जरे चल जाबी हमहु। ये तो खाना बनल है, खा लू ना तब जाय बापा। तो नहीं खइबे खाना उना दिन जल्दी लेट भ जतै। ठीक है दै छी लबी छी, जल्दी लावा। एकरो अभिये जाय के छले महेंद्र नगर तक, यहाँ तो वहाँ ढौवा ढौवा जा ढौवा कोया है? ढौवा तो यही छले या अहीं रे ढौवा कोया रखा गेलै माय गे। ओ यही रखले छली ढौवा। सुनै छी आइ? ई नहीं सुनै छी आइ? ई कैला की सुनते यार हमर बात। कोई आ गेलिए ढौवा नहीं है घर में। ढौवा ना है? नहीं है, यहाँ नहीं लिखे। है हम लेबे कि अहीं के देले छले? काल के मंदिर छले 4-500 रुपया का कहि देले? 4-500 रुपया देले तो छलिए मुझ नहीं है घर में, यही धइले छलिए। अहाँ के नहीं दिए के मन हवा से कहू हमरा। ई हमरा के लागी नहीं दिए के मन रहते है। अब अहाँ आम लाबै चाहे कुछो लाबै तो घरे के लागी लाबै ना, कोनो फालतू खर्च करे जाय छी से हम नहीं देबे पैसा। हमरा तो बुझाय है तू खा गेल होबे पैसा। अहीं रे हम केना पैसा खा जबै? तू वहन छे तैसे। ई को खर्चा न तो भ गेलै। नहीं हमरा याद है हम यही धइले छलिए। नहीं है ढोका। देख लेबो त नटंकी नहीं बतो, देबे त दे ना जल्दी से। ई नहीं है हम कथी करू, नहीं कहै छी त सब छोरा चल जते, हमरा लेट भ जाय। अरे ढोका कोई हो जते त दूर तो भाग तोरा से हमरा बातें करना ई बेकार है, बुझले? हम जाय छी। जाऊ न केकरो से पैसा ल लेब तबे। कोई चल गेली ढोका त हम यही धइले छलिए। अंश रे अंश ई छौरा कोई चल गेली आप देखी छी केंका। एते रौद में लोग बकरी खोल दै है। ये दीदी कथी कहू, बड़ भेमिया छले बकरी घरे, ओहि से हम लऽ एलियै खोलि के। तो घास भूसा नहीं रहे छै घर में धइने। ये दीदी एक दू बोरा घास आने छी तऽ एक रात में खा लै है। हमहूँ की करू, ओते रौदा में तऽ नहीं आबे के मन छल, मत भेमिया छले तऽ हमहूँ चलि एलियै लऽ के। हाँ तो पैसो कमेबा मेहनतो नहीं करबा तऽ कतना होत। रखै छी बकरी सब? हम नहि रखै छी बकरी पठरू। ये दीदी। रे ये। हाँ दीदी। कतऽ चल ले? ए घरे जाइ छियै। केना हो तोहर दीदी सब? ठीक है, सब ठीक है। बड़ी गर्मी में ठंडा ठंडा पियै छै। गरम लगतै दुआरे कहली कीन लै छी तऽ घरके सब आदमी पी लेबै। आई रे, खाली तो अपना दीदीए के आ जीजा के पियेबे, आ हमहूँ सब अड़ोसी पड़ोसी तऽ दीदीए भेलियौ ने। ले दीदी ले, तू अखी की रेस कर। तू की याद रखबे, अमीर भाई से फैला पड़ल हो। रे भाई रे, तू तऽ सही में बड़ दिलदार आदमी छे। देखी तऽ एते बड़का दऽ देले रे, सही में हम सब पी लिया। हाँ, पी ले ना। हे बड़ ठंडा है। एगो बात कही भाई रे? हाँ, कहना दीदी। अब तू अपना दीदीए घरे रहबही? हाँ रहबी की। अही जे पढ़बी लिखबी? हाँ। बढ़िया हो, वही जे रह। आ हमरा सबके एहने खियो पियो भाई, मन खुश कऽ देले। मन खुश भऽ गेल ना? हाँ भाई हाँ। ले हम आब जाइ छी अब। हाँ ती जो। ले। छौड़ा जेना बुझाइ है कते अमीर के बाप के बेटा। हाँ ये दीदी, बुझाइ अमीर के बेटा। एना कर ना, चल ना हमरा घरे, बकरी बा चढ़ते छै, चल ना हमरा घरे, ओहि जे बैठ के पी ये लै छी। दीदी चल जाबे, कहूँ जे बकरी केकरो खेत में भागल तऽ गारि पड़त हमरा। तऽ तू नहि पीबा तऽ ला ना, तऽ चलबा हम जाइ नहीं छी। दीदी नहीं, हम पीबै, रुकू ना, हम पीबै। हम जाइ छी बकरी हरका के अबै छियन में। होते आब तऽ हमरा घरे होते नहीं। आइए अहाँ जे अपना भाइके जे ये बोलैले छी तऽ पढ़ेबो लिखेबो नहि करै छी तऽ की बुझाइए अहाँके? आइए तो इतनका दिन के लागी आयल है तो उ पढ़बे लिख के करता है। साफ साफ। घरे तो पढ़बे लिखे छलिया। ए, बुझाइ हब पूरे बकलेल हब। बकलेल नहीं है हम भाई, अहाँ छी बकलेल, बुझलियै? ई तऽ हमरे और बाजे लगैत रहे, हम और बढ़िया बात अहाँके सिखबैत रहै छी। मान के चलू अहाँ बोलैले छी ओकरा अपना भाइके तऽ ओकरा पढ़बै लिखबै बढ़िया से ज्ञान देबै तब ने ठीक रहतै। सार बिगड़ि गेल हब। हे चुप, हमर भाई के बारे में जे है से नहीं बाजू से कहि दै छै। हमर भाई अहाँके कथी बिगाड़ले हब से कहू तऽ? दुनू भाई बहिन तेहने छै। हाँ तू बड बढ़िया छ ना। हे कथी है? का कथी? केला आके बैठ गेली तऽ? ए बैठबो नहीं करू। देखी छी बात करै छी तऽ केला के बैठ गेली? कैला के बैठ गेली? बुद्धि नहीं हो, सहिए तो कहियो। अब बैठो लागे अब हम अथी भऽ गेल ना, बुद्धि नहीं हो। आइए आइए बैठबे, ओइ कात में बैठबे तऽ तू बीचे में आके बैठ रहबे। हैं है सार सही बात तऽ कहै छौ। कथी सही बात कही? कथी कही है? जहिया से अइला तहिया से एना तू करै छा। तऽ बड़ भारी लगै छै तऽ पुंगा दे हमरा। अरे सोना रे, ओना जीजा जोरे बात करते हैं। सार के तू कुछो कहै छी? हैं? सार के? हाँ, खाली तेवरे में रही बतिया। अरे बुद्धि नहीं है, सार उ सार हो तू तोहर कि तोहर तू ओकर सार होबी हैं? आइ दीदी, सार बनै के रिश्ता है तऽ मजाक न करू। भैया से मका से डराक रहे है। है तऽ हमहूँ मजाक करियो। हैं? करा ना। ए दबा दियो, हे हे दबा दियो। छोड़ली हम, हे छोड़ली कि नहीं ओकरा देखबी यहाँ? सार मारियो। देखै छै, देखै छै फेनो गाड़ी हो। ओना तू ही दुनू ना हम सब जाइ छी, जो। तऽ जा ना जा। भाई कहि देख देलकै देख तऽ देख कथी भऽ देखली देखली चाहे तोरा भाई। अरे तू तनिका सम्हार के ना, हम कहते छी तऽ तू काहे लागी कुछो कहै छी? हम अपने घर चल जाइ छी, हम बेलगा देबो, कथी करिया? जाही तऽ तू बेलगा देबी आ ओकरा अपने घर से तू बेलगा देबी, तोरा बेलगा देतौ तऽ कथी होतौ? हैं उफ बहु बाउ कते गरम कऽ देने है भगवान। ई पानी पे के रौदा एहने होइ छै। राति पानी पड़लै, बुझाइ छै गर्मी से हालत खराब कऽ देलकै। एते कहीं गरम कलकी हो दादा। भाई के प्यार में पागल भेल। अहि रे बा, कथी भेलो राहुल? कथी भेलै? बैठ बैठ बैठ। कतऽ जाइ छै तू एते गर्मी में रे? हमरा अपने घर में से बेलगा देलक। कथी के बेलगा देलको तोरा घर में से? उहे हमर सार न हो अंश, बड़ परेशान कऽ के धरल। मन करिए मारि दी एक चमेटा न तऽ गाल फुला देते। सही बात कहै छी रे, तोहर सार बड़ बदमाश हो। एगो बात करबे, सार के आदत छोड़ेबे, हमरो बड़ परेशान करिए। सुन कान लाई इम्हर देखी, सार के बानिए छूट जते सबसे बढ़िया। हाँ कहली ने यादते छूट कैला ये के नाम लेतो। हम जे कहलू से कनिया सब की बात न कहिए, भौजाइयो के न कहिए। मन के ठंडा मिलते। देखी न तू सार के चुटकी में, चुटकी में एना कर। ई चीज माइन में धेने रह, खाली मौका के तलाश में रह। आ हम जे कहलू से बात केकरो न कहिए, कानो कान केकरो न कहिए, तो गड़बड़ा जेतौ प्लान। होते होते कई दिना भऽ गेल हब माइयो से बातचीत कैला, बतियाइए लै छी। हेलो माइ छे, गोर लगै छियौ। आइ गे बुढ़िया, हम नहि फोन उन करबो तऽ तहूँ नहि फोन करबिही। कई दिन भऽ गेल छलो तोरा जोरे हमरा बात कैला। सुन ना माइ, हम कथी कहै छियौ, बड़ गर्मी रहै है आ बड़ रौदो रहै है, नहि जइहे तू खेरी तोरी तोड़, मन तन जे खराब भऽ जेतौ तऽ देखबे करै छी केहन हौ। एको रत्ती तोरा ध्यान नहीं देतो। हाँ जो बढ़िया बात हो, जो भोरे भोरे कर खेरी तोड़िए। ई तोरा 10 दिन सिखा दै छियौ, 10 दिन पढ़ा दै छियौ, तऽ सुनबे नहि करैत रहै छै। देखी ना तोरा जमाय जोरे बतियब मन तऽ हमरो हबै आबऽके, तोरा पुतहु ठोहरियाइत रही तऽ नहि आबऽके मन करैत रहैए। हो तू ले ना तऽ बतिया कऽ हम फोन कऽ के पुछबै तऽ कथी कहै, कतहु जाय लागी तऽ अबू 4 दिन लागी। ले तऽ ले, नहीं जाइए आब खेरी उरी तोरा होतै, ले राख, ले राख। बुढ़िया कहाँ के हठ बरदम रहै, कामे धंधा लागी मरैत। आ अखने जे बिछौना पकड़तै तऽ तेहन है धोचियाही के बेटी जे एको रत्ती नहि करतै, तऽ दौड़ल दौड़ल अतै हमरा लग कह जे तू आब सेवा सत्कार करऽ लागी। बाप रे रौदो होइ चाइ लेखा। कोई चोर चलि गेलै। अरे तू कैसे आया ना? अरे हम तेरे तोरा में मारे के प्लान बनाबै रे। आइया यहाँ सबके प्लान छला भैया, अहूँ ने केनका सोच लिया, एते बड़का भऽ गेल छै तैयो सब हमर भाई के मुकान फुला देले मारि के। देखू तऽ ए कनिया हम नहीं जानली हो कि तोहर भाई हो, हम तो कहलिए चोर है। रे सर हम सुता चाली से तू नहीं देखली ना, कहा तू हम चोर छे, हमने एको सेकंड रुका और बैग दे हम जाय छी, पूरा मार के त्यां तोड़ देले। रे रुक ना रे, नहीं जो रे, एको रे रुक सेकंड ना दबाई के रुक ना, रुक ना। देखली भाई, देखली हमर प्लान तोरा दिमाग काम लगलो, मजा आ गेल मार के। सार आब कैला रहतो यही माइक पर ना सारी छोड़ देलको अपन गांव आ अपन घर, तऽ फेन कथी ला। देखी चल आ रहा, देखी न हॉस्पिटल ल जाइ छै कि न ल जाइ छै।